कॉल आयल, एकटा नंबर पर कॉल आयल, दोसर नंबर पर ओकर लिंक आयल, केबीसी जे चलि रहल छलैया, तऽ लिंक आयल जे की कहै छै जे देखी देखी तोहर नाम के ऑप्शन एलौ हे। तऽ हम कहलियनि जे अच्छा। तऽ एकदम सामने आबि गेलियै और स्क्रीन पर देखलियै पूनम मिश्रा। और ओ जे एकटा जे रहे ने जे बहुत लोग कहि सकै छथिन जे ऑप्शन में तऽ कोनो नाम दऽ सकै छथिन लोग, लेकिन चूंकि मैथिली भाषा से जुड़ल प्रश्न रहे और ओहिमे लोक गायिका पूनम मिश्रा रहे, तऽ तैं हमरा लेल ओ बेहद खुशी के पल रहे। एक सेकेंड, हम रोकै छी एहि पर। एहिमे हम अपन किछु पॉइंट एड ऑन करऽ चाहै छी। देखियौ, ऑप्शन मे हरेक आदमी के नाम नहि रहै छै। लोक गायिका क्षेत्र मे अहाँ नाम करने छी, ताहि दुआरे गेलियै। कंटेस्टेंट केओ बनि सकै छै, जे कंटिन्यू प्रैक्टिस करतै, बाई लक केओ पहुँच सकै छै। लेकिन जहन ओ क्वेश्चंस मे या आंसर मे या ऑप्शंस मे ककरो नाम रहै छै, ओ ऑलरेडी जे छै एकटा मतलब प्रूव्ड सिंगर, अहाँ लोक गायिका छै तऽ अहाँ ऑलरेडी तऽ मिथिला मे नाम करने छलियै, ताहि दुआरे अहाँके नाम ओतऽ पहुँचल छै। तऽ लोकके तऽ लोके छथिन। तऽ ई ई ई बात तऽ अहाँ सब बेसी बुझैत हेबै। तऽ हमरा बुझल छलै, लेकिन हम नहि कहऽ चाहै छलियै ने सब गोटे के। अहाँ बढ़िआँसँ बतेलियनि, इहो नीक नीक लागल। और सब लोकनि के आशीर्वाद छनि। मतलब बेहद काफी पोस्ट भेल रहे, हमरा बुझाय हजारों में पोस्ट रहे जे हमर पूनम के नाम केबीसी में आयल। तऽ हमहूँ इहो एकटा तऽ वीडियो बनेने मिथिलावासी के छलियै। एगो बहुत बड़का ई बात छनि, छलै। पूनम के बहुत प्रति बड़का बात स्नेह छै। छनि।